वास्तविकता छै जे उपनयन आ मूड़न ई जीवनमे एके बेर होइ छै, लेकिन बियाह तऽ अहाँके जतेक सामर्थ्य हुए ततेक बेर कऽ सकै छी। और एहि चीजके उदाहरण हमरा देशमे दिग्विजय सिंह छथि, सबसँ ज्वलंत उदाहरण, जे करीब करीब 78-79 के उम्रमे हुनका बियाह करऽ पड़लनि। तऽ ई चीज जकरा जेहन क्षमता छै। हँ, भारत सरकार तय केलकै जे 18 बरस 21 बरसमे लड़का लड़कीके बियाह हेबाक चाही, लेकिन आसाराम बापू राम रहीम ई तय केलखिन जे कहिया तक बियाह हेबाक चाही, और ओ चीज ओ देखा देलखिन। कहऽके जरूरत नहि छै, हम एखन ओतऽ नहि जायब, नहि तऽ आइ काल्हि बेसी बाबा सब डालडा मिक्से अबै छथिन, शुद्ध घी तकनोसँ नहि भेटै छै, और आब भेटैयो वाला नहि अइ, कियाकि समय बड़ा द्रुत गतिसँ चलि रहल छै। एखन भिखारीके गप होइ छलै तऽ याद अबै छल जे पहिने कोनो बच्चा यदि फाटल कपड़ा पहिरने रहै छलै तऽ लोक कहै छलै गरीब घरके हेतै, लेकिन आइ जस्ट उल्टा भऽ रहलैए। आइ जते फाटल कपड़ा पहिरने रहै बुझियौ ततेक धनिक घरके धियापुता छै। जी दिल्ली में देखियौ जाकऽ अहाँ, आ दिल्ली की करबै, दरभंगो मधुबनी में होइ छै, हम तऽ अपना आँखिसँ देखै छियै। आइ काल्हि जे धियापुता सब कपड़ा पहिरने रहै छै, एतऽ नोचल रहत, एतऽ डरक्का लागल रहत, बुझा जेना कुकुर चांगुर मारि देने छै। हँ, हम दिल्ली में सैलून में दाढ़ी बनबबैत रही, एकटा लड़की मोबाइल पर में टिपिर टिपिर करैत जाइत रहे, कुकुर रहे रोड पर में पड़ल, ओहि कुकुर के नांगर पर लात पड़ि गेलै, ओ कुकुर कतेक होशगर रहे, तुरंत मुंह उठलकै आ ओते झलकै जतऽ जींस फाटल रहे, आ गुद्दी समेत पार कऽ देलकै, पहिरू और फटलहबा कपड़ा। हँ, कपड़ा के मतलब छै जे अहाँके शरीर के ढकि सकै, आवरण ओकर नाम छै। आ एहन कपड़ा पहिर कऽ कोन फायदा हो जे निरावरण भऽ जाय। तऽ तैं कखनो अपन संस्कार और अपन संस्कृति से दूर नहि जेबाक चाही। हमर अहाँके कल्चर आब अमेरिका जा रहल है, जापान जा रहल है, आ हम अहाँ अमेरिकन और जापानीज कल्चर के अपनाबै में लागल छी। ई चीज देखै छियै, हमरा बहुत लोग कहि दैया राधे भाई अहाँ धोती कुर्ता पहिर कऽ किया मंच पर जाइ छी? हम कहै छियै रे भाई, ई मात्र हिंदुस्तानिये टा के भेटलै संस्कार। कोनो अंग्रेज के जँ परेशान करऽ के हुए तऽ ओकरा धोती दऽ दियौ और एकटा रूम में बंद कऽ दियौ, कहियौ कि तू पहिर कऽ निकल, ओकरा पसीना छूटि जेतै, ओ 6 घंटा बंद रहतै, धोती नहि पहिर कऽ निकलि सकैए। ई हिंदुस्तान के कल्चर छै जे धोती पहिरनाइ हमरे अहाँके सिखायल गेल। लेकिन हमरा याद आबि जाइए जे एकटा महात्मा गांधी रहथिन जे वस्त्र त्याग केने रहथिन देश के लेल, और एकटा अखन मल्लिका शेरावत और बिपाशा बसु छै जे ओ वस्त्र त्यागल के देशवासी के लेल। जी अहाँ सब खूब आनंद लऽ रहल छी, हुनकर फोटो देखै छियै तऽ, और ई कैमरा वाला सब तऽ और छै, बड़ा जनमारुख छै। लेकिन आउ एखन चलै छी हम कैमरो वाला के भाई अहीं छी कैमरा चलबैत, 20 टकिया टोपी वाला। अच्छा नीक बात है। आइ रे जमाना कतेक परिवर्तित भऽ रहल है से देखियौ, जे लोक आइ काल्हि की करै छै, 4000 के वुडलैंड के जुत्ता पहिरै छै, ली कॉपर के जींस पहिरत 3000-3500 के, ओहिके ऊपर फर्स्ट क्लास रिबॉक के टी शर्ट, आ ताहिके ऊपर जे 20 रुपैआ के छतरी वाला टोपी पहिर लै छै। तऽ हम सोचै छियै जे आब कलयुग पूरा प्रभाव देखा रहलैए कि लोक नीचा से महग भेल जा रहलै, ऊपर से सस्ता भेल जा रहलै। बहुत बड़का व्यंग छै, और तही देख कऽ हमर अखन नवका रैप आबि रहलैए कि वाह रे कलयुग की हवा बहल नवका, छौड़ा सब मोछ कटाबै झोटा राखै लमका। और ओ रैप हम सुनायब अहाँके।